आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत है। चुनाव संपन्न भ चुकल छै, मत परिणाम सेहो आबि चुकल छै। आब जे सांसद सब छै ओ सांसद सब आब केंद्रीय सरकार केना बनतै ओहि दिस जुटि चुकल छै, चर्चा परिचर्चा चलि रहल छै। तऽ दोसर दिस विधायक सब जे सब जीतल छथि तऽ हुनका सबके अखन बड़का चाँकिके विषय छै कि आब प्रदेश सभा के बैठक कतऽ बैसतै सहित के विषय, ताहिके बाद आब अगिला जे योजना सब छै केना बनाओल जेतै, सरकार केना निर्माण कयल जेतै, एहि पर चर्चा चलि रहल छै। एहि विषयमे बातचीत करबाक लेल आइ हमसब स्टूडियोमे बजौने छियै सुरीता साह के। ओ राष्ट्रीय जनता पार्टी के केंद्रीय महासचिव आ महोत्तरी क्षेत्र नंबर 2 के 2 नंबर के विधायक छथि। तऽ सबसँ पहिले हुनका स्वागत कयल जाय। सुनीता जी, कार्यक्रम स्वागत करै छी। धन्यवाद। विधायक में अपने विजय हासिल के लिए आब एकटा जिम्मेवारी के बोध स्वाभाविक से अपने सबके कन्हा पर आयल छै। आब जिम्मेवारी कि जे जनता सबके मतदाता सबके जे आश्वासन देने छी, प्रतिबद्धता जनौने छी, ओ पूरा करबऽके जिम्मेवारी बोध भेल छै। तऽ आब ओ जिम्मेवारी केना के पूरा करबै? आब विधानसभाके बैठक बैसाबऽ पड़लै, अखन धरि कतऽ बैसतै सेहो क्लियर नहि भऽ चुकल छै। तऽ की छै अगिला रणनीति? सरकार सेहो बनाबऽके छै। हाँ, स्पष्ट है में बात। अभी तक तऽ हमसब जे मत मांगे गेल छलियै जनता लग, ओकर उनका धन्यवादो करे गेलियै। भेंट घाट करैके बाद बहुत सारा एहन बातो उनका सबके साथ अयलै जे मधेशके मुद्दा केना स्थापित होतै, उनकर पहिला एजेंडा इहे और दोसर एजेंडा विकास। और अपने के जे बात अयलै जे सच में अन्योलता है, केना कौन प्रोसेस से व्यवस्थित करते विधानसभा के और प्रदेश के सरकार सबके केना व्यवस्थित कऽ के लऽ जैतै, ई बहुत बड़का चुनौती के विषय हमरा लगे अभी तक नजर आ रहा है। कैलाकि कोनो चीज के एजेंडा एहि देश में अयलै है तो विवादित कऽ के ओहि पर विवादित हो रहा है। लेकिन हमसब एगो चीजमे तऽ कन्फर्म छी कि हमरा सबके जे मधेश के सरकार बनेतै ओ मधेश के संविधान संशोधन सहित मधेश के समृद्धि एकर स्वरूप केना बनैके चाही एहि पर काम करतै। जी, तऽ जेनाकि अपने विधायक छियै, आब दू नम्बर प्रदेशके बात करी तऽ दू नम्बर प्रदेशके आब विधानसभाके बैठक बैसतै, सरकार बनतै, ई यावत विषय सब अखन बाकिए छै। तऽ एहि विषयमे चर्चा जेना अपने कहि रहल छी कि विवादित हरेक किसिम बातके कोनो ने कोनो रूपमे विवादित कयल जाइ छै। तऽ ओना तऽ जेना प्रदेशके बात करी तऽ प्रदेशके नाम की रहतै, राजधानी कतऽ रहतै, तऽ अखन ई दूटा विषय बहुत बड़का एहिपर बहस चलि रहल छै कि कतऽ कयल जेतै। तऽ एहिमे की छै अपनेके धारणा? देखिए, हमर धारणा स्पष्ट है कि जनकपुर के राजधानी बने पड़ले और मधेश के प्रदेश के नाम हम सब कम और जे बनावे वाला सब है वो पहले ही से एकरा मधेश प्रदेश 2 नंबर कह के धऽ देले। तो मधेश के प्रदेश के नाम मधेश रखे के चाही। ओना पार्टीगत बहुत सारा निर्णय एहिमे बाकी है जे हमर सबके अध्यक्ष जी सब बैठथिन या हमसब पदाधिकारी सब बैठ के एहिमे निर्णय करबै। अगर एहन जरूरत पड़तै तऽ ओहिमे आगे बढ़ल जैतै। राजधानी राजधानी एकदम कन्फर्म है कि जनकपुर होतै। कैलाकि जनकपुर के औचित्य दोसर अपने के जिला या दोसर शहर नहीं कर सके है। वीरगंज के बारे में बात उठ रहा है, लेकिन वीरगंज के अपन उपयोगिता है, ओकर अपन अस्तित्व है। लेकिन जनकपुर के अस्तित्व अपने के त्रेता युग से चलत आ रहा है और पहले भी जनक जनक जी के राजधानी छलियै और एकर एगो अलग ही महत्व है। एहि महत्व के भी अहाँके हमरा लगैए अपना सबके जे परिवेश है ओहि परिवेश में और वर्ल्ड में एकर एगो अपन स्थान है। जानकी मंदिर के, जनकपुर धाम के, तो हिसाब से भी एकर अपन महत्व है। और फिर एकर विकास के साथ हमर सबके इतिहास भी जुड़ल है और सेंट्रलाइज जगह है जी। मतलब बीच में ई पड़े है 8 जिला के बीच में, तैला एकरा एकर अलावा दोसर कोई विकल्प नहीं हो सके। जी, तऽ एहि बातके केना के मिलाओल जेतै? जेनाकि वीरगंजके बात आबि रहल छै, जनकपुरके बात आबि रहल छै, तऽ एकरा केना के बाँट फाट कयल जा सकै ओहन किसिमके जाहिसँ कि दुनूके अस्तित्व कायम रहै या दुनू अपन एक किसिमसँ बैलेंस कऽ कऽ आगाँ बढ़ी, तेहन कुछ कयल जा सकै? स्पष्टीकरण जा सके है। अपने के वीरगंज में भी वीरगंज के विकास स्मार्ट सिटी बनावे के बात तो है ही है ओकरा, आ औद्योगिक नगरी के रूप में स्थापित भी है वीरगंज। अपने के दिल्ली और जेना दिल्ली बनते राजधानी है वहाँ पर, और नोएडा के भी अपन महत्व है और बम्बई के भी अपन महत्व है, तो बम्बई और दिल्ली मिला के भी तो पूरा देश सिस्टम में चल रहा है। तो एहि सबके हिसाब से ही हमरा सबके सिस्टमाइज जे केकरो कोई ई नहीं लगे जे ई मतलब ई जिलामे या ई शहरमे ई कमी भऽ गेलै, तेहने कऽ के ओकरो योजनागत ले जाय पड़लै और एकरा राजधानी के हिसाब से पूर्ण डेवलपमेंट में लऽ जाय पड़तै आ ओकरा भी औद्योगिक नगरी के हिसाब से विकसित पूर्ण विकसित करे पड़तै। मतलब एहिमे विवाद नहि करबाक छै, नहि करेंगे। जेना अपने कहलियै कि प्रदेशके नाम मधेश मधेश राखल जाय। आ ओहि पर बात इहो उठि रहल छै कि मधेश किया, जेनाकि 8टा जिला मधेश छै तब तऽ ठीक छै कि हँ मधेश राखल जाय, जब आ जँ 8टा जिलाके केओ नहि मानि रहल छै कि मधेश छै तऽ मधेश किया, इहो प्रश्न उठि रहल छै, की कहबै अपने? देखियौ एहिमे बहुत सारा विवादित बात हो सके, जेना कोई कहते मिथिला बनाओ, कोई कहते शैलेश बनाओ, कोई कहते विदेह बनाओ आ कोई कहते भोजपुर बनाओ, तो ये सब चीज़के जोड़िके एगो पॉइंट पर तऽ कहीं ना कहीं आबे पड़तै। ओना अब ई सब प्रक्रियागत बात है, शुरू भेलैए तऽ ओहिमे कहीं ना कहीं बात उठतै। तो हमरा सबके हिसाब से की है कि सबके समाहित कऽ के एगो चीज पर हमसब ज्वाइंट भऽ जाइ छी आ उ है मधेश। ओ जोड़ऽ वाला चीज तऽ मधेश छै, लेकिन ओ मधेश जे छै तऽ ओहो छिन्न भिन्न अवस्थामे छै अखन, जेना कहल जाय तऽ आब दुनू प्रदेश 22 जिला के जे अपने बात करल छी हमसब मानै छी 8 जिला तक हम सीमित नहीं छी, हमसब 22 जिला तक मधेश के पहचान है और स्थापित छी। हमसब केकरो विस्थापित करे से केकरो बाँटे से हमसब अपन पहचान हरा देलियै एहन बात नहीं है, लेकिन वहाँ पर भी हमर सबके पहले के मैंडेट में अवध प्रदेश कह के अवध मिथिला मधेश प्रदेश के नाम हिसाब से वहाँ पर भी नाम आयल छलै पश्चिम के मधेश के। तो एहि सबके जोड़े पड़तै, जेना अपनेके बहुत सारा चीज तऽ हमरा सबसे कटिंगे कऽ के धऽ देलै, जेना 8 जिलामे सीमित कऽ देलै, सुनसरी काटि देलै, मोरंग काटि देलै, सब मधेशे है झापा तक। तऽ एकरा सबके समाहित कऽ के अभी केना लऽ जेबै ई विषयगत समय है, विषय है, कैलाकि अभी तक हमसब कि तऽ एकटा निर्णय करऽ पड़लै कि तऽ मधेश के 8 जिला में छै, 8 जिला छै मधेश, ओकर स्वीकारोति सबके हुअ के चाही। हम सब तऽ स्वीकारे नहि करले छियै, स्वीकार अगर जौं नहि केने छी तऽ मधेश किया राखल जेतै से बात। नहीं मधेश अइला हम कह रहलियै जे एहिमे ई प्रक्रियागत बात है, एहिमे बहुत सारा बातचीत है, एहिमे छलफल के विषय है, ई छलफल होतै और पार्टी के निर्णय भी बाकी है जेकरा मधेशे कैला राखल जाए या मधेश के साथ एहिमे कोन कोन नाम जोड़ल जाए। जी तऽ मधेश राखल जेतै तब ई दुनू प्रदेश के नाम मधेश राखल जेतै तब आ नहि राखल जेतै तब, जेनाकि मिथिला भोजपुराके बात एलैए और ओहन किसिमके राखल जाय आ मधेश अगर नहि राखल जाय तऽ राखल जेतै तब आ नहि राखल जेतै तब तऽ कते फरक, मतलब ओहिसँ की मतलब एजेंडामे मुद्दामे कही तऽ कते पर मतलब कते असर करतै? देखियौ अगर कोई चीजके अहाँ विलुप्ते करे ला चाहबै तऽ ओकरा नामे पहिले हटाबे पड़ै। तो हमर सबके ई विचार है जो उ मधेश तो कहीं ना कहीं एहिमे ज्वाइन रहतै, एहिमे नाम अहाँ 10 गो जोड़लू अलग बात है, लेकिन मधेश तो ओहिमे ज्वाइन रहबे करतै, से एकटा विकल्प आनि सकै छी, हो सकै। जैसे कि मधेश मेची से महाकाली धरि छै से एकटा मतलब बादो के लिए एकटा आंदोलन के विषय बनि सकै। और कैला कि हमरा सबके सीमांकन के विषय में आइयो विवाद है, एहि चीजके हमसब नहि मानले छियै, 5 गो जिला आइयो हमसब विवादित मानै छियै सीमांकन के हिसाब से। और जेना हमर सबके प्रदेश अपनेके बाँटि देलकै यऽ, कानून एतेक कड़ा कऽ देलकै ओहिमे सीमांकन के विषय में, ई सब चीज यथावत है। संविधान में संशोधन से लेके हर एक विषय, पहचान के विषय, सम्मान, समावेशिता, नागरिकता, भाषा, हर एक जगह अपन विवाद जे विभेद है हमरा सबके साथ यथावत है, ओकरा साथे अभी लड़ाई बाकी है और ओहि लड़ाई के साथ ही ई लड़ाई है, एकरा हमसब बात नहीं कर सकै छी। ये हमर सबके अपन पहचान के विषय है, यह हमर सबके 22 जिला के एगो पहचान स्थापित करे के पहचान, मधेश स्थापित करे के पहचान, विभेद के विरुद्ध के लड़ाई, आदिवासी, जनजाति, दलित, मुसलमान, महिला, तो जेना कि आब संहिता व्यवस्थित भऽ रहल छै। 7 प्रदेश के बाद जे छलैए तऽ 7 प्रदेश पहिले तऽ 5 जना घरमे बैठलै 7टा प्रदेश बना देलकै नहि, आब ओकरा छलै व्यवस्थित करऽके बात, एकरा कार्यान्वयन करऽके बात छलै, तऽ आब तऽ चुनावो भऽ गेलै तऽ कहीं ने कहीं कार्यान्वयनके दिशामे चलि गेलै। आब जेना अपने कहलियै कि सीमांकन पर असन्तुष्टि तऽ यथावत छै, हमरा सबके असन्तुष्टि छै, तऽ आब ई चीजके केना कऽ मतलब कार्यान्वयन कराओल जेतै? जेनाकि एक दिशा जकरा अहाँ सब विरोधी मानि रहल छी, जकरा अहाँ सब कहि रहल छी जे सब मधेशके विरोध कर रहल छै, ओ सब कहि रहल छै कि आब कार्यान्वयनके दिशामे चलि गेली, दोसर दिशा अहाँ सब कहि रहल छी कि नहि कार्यान्वयन नहि भेल छै, मिलऽवला बाँकी छै, सीमांकन बहुत चीज मिलावला बाँकी छै। तऽ ई दूटामे कॉन्फ्लिक्ट चलि रहल छै, तऽ एकरा केना व्यवस्थित कयल जेतै? अहाँ सब मतलब ई मुद्दाके केना उठेबै आब? देखियौ, एहि देशमे बार बार संविधान बनलै, संविधान बनैत अयलै, संविधान डिजोल्व भेलै, फेर दोसर संविधान बनलै, सब अंतरिम बहके रहि गेलै। अखनियो एहि संविधानके विरुद्धमे बहुत सारा लड़ाइ, जाहिमे हमसब आइ 6 महीनाके आन्दोलन और 6 महीनाके नाकाबंदी, 9 महीनाके आन्दोलन, बहुत कमजोर पक्ष नहि छलै, मधेशके बहुत बड़का पक्ष छलै जे आधा जनसंख्या अहाँके विरुद्धमे एहि संविधानके विरुद्धमे रहलै। कतनो अहाँ गोली चलेलियै, डंडा चलेलियै, लोग भुखले रहलै, लेकिन आन्दोलनके पक्षमे मैंडेट रहलै। एहिके विकल्प अहाँके ई चुनावो देखेलकै कि मधेसी पार्टी अलग छलै ताहि लए वोट अलग भेलै, एकजुट भेलै तऽ वोट एकजुट भेलै, से जनता अपन मैंडेट देलकै। ताहि लए अब जे शासक वर्ग ई कहतै जे यहाँ पर कोई विवाद नहीं है, कुछ नहीं है, संविधान ठीक है, तो ओकर ओकर जिनका अहाँ सब विरोधी मानि रहल छी, जिनका कहि रहल छी कि हमरा सबके एजेंडा पूरा नहि कर रहल छै, मधेशमे 2 प्रदेश नहि दऽ रहल छै, तऽ ओ सब आब प्रश्न अहाँ सब पर ई उठायत कि जँ अहाँ सब मानबे नहि करै छलियै तऽ चुनावमे किया गेलियै? चुनावमे जाइके देखियौ, लोकतांत्रिक पद्धतिमे एगो की बात है, मतलब ई 7 प्रदेश के अहाँ सब मानलियै तब ने चुनावमे गेलियै, से प्रश्न करत अहाँ लग। चुनाव तऽ हम सब लास्ट आवर में गेलियै एकरा चुनौती मानि के जी। कैला जब अहाँके हरेक चीजके समझौता अंतर्गत आगे बढ़े पड़े, आगे बढ़े पड़े, और चुनाव हम सब तब गेलियै ओहिमे जब एहि संविधानके 365 गो अहाँके 65% जे कहै छलियै 90% 100% से ई संविधान बनेलियै, ओहि संविधानके हमसब संशोधन प्रक्रियामे लऽ जाके एहि संविधानके जे ई बात छलै मैंडेट, ओली जी जे 24 घंटा बोलै छलखिन ई बात, कांग्रेस एमाले माओवादी सब बोलै छलैए जे हमसब 80% 90% से संविधान बनैली, एकर कोइ विकल्प नहीं है। तऽ विकल्प उहे सब देलकै जे 65% 70% लोग जे संविधान सभासद छलैए एकरा रिजेक्ट करलकै कि संविधान संशोधन होइके चाही। लेकिन अहाँ पावरफुल राजनीतिमे अल्टर राजनीति करलकै एहि देशमे शासक वर्ग स्थायी सत्तावला, ताहि ला संविधान संशोधन प्रक्रिया जे पूरा नहि भऽ सकलै। लेकिन संविधान अहाँके देखा देलक कि हमसब एकरा नहि मानलियै, 65% सभासद एहि संविधानके खारिज करलकै, जे हियाँ हमरे अहाँके इहे 90% के लोग छलैए। एहि ला एगो बात तऽ स्पष्ट है कि एहि चुनौतीके हमसब स्वीकार एहि कारणसँ भी करलियै जे संविधान संशोधन होइके चाही, से सर्वमान्य कूड़ा भऽ गेलै। आब मधेशके दलके सोझा एकटा बड़का चुनौती ई एलैए, चुनाव तऽ भऽ गेलै, चुनाव भऽ गेलै तऽ या कही जेनाकि बाँट फाट भेलै 7टा प्रदेशके, तऽ घर तऽ बनि चुकल छै, अलग अलग 7टा घर बनि चुकल छै, आ ओहिमे गृह प्रवेश समेत भऽ चुकलै। आ ओकरा श्रृंगार पेटार आओर करबै, श्रृंगार करबै आओर सजेबै, से करबै कि आब फेर ओहि घरके तोड़ि कऽ बढ़ेबै या ओहि दिस लगबै? तऽ एकटा ई दूटा प्रश्न अबै छै कि आब की करबै, अहाँ सब की करबै वास्तवमे? आब ओहीके सजाबऽके काम करबै कि आब घरके तोड़ि कऽ फेर नहि भेलै एकरा एकरा आओर विस्तार कयल जाय, से कहबै आब? देखियौ, तोड़ मोड़के जगह नहीं है, तोड़े मोड़े वाला बात अपना यथावत वहाँ पर जगह है। संशोधन होते तो बहुत चीज़ पर के आगे में जैते, जेना जे चीज़ मिले है कि जेना एक जगह जहाँ प्रतिनिधित्व 5 गो 7 गो होइके चाही, वहाँ पर 4 गो प्रतिनिधित्व धनुषा जिलामे हमरा सबके मिललै। जनसंख्या के आधार पर जे चीज संविधान अंतिम संविधान मानि लेले छलैए, ओहि अंतिम संविधानके भी खारिज कऽ के ई संविधान बनेलकै। तो बहुत चीज हमरा नहीं लगे है जे भेलै मिलाल जा सके, बात मिलाल जा सके, ई सब आंतरिक बात है। लेकिन प्रदेश के बात हम करै छी, जेना 7टा प्रदेश जी। देखियो, कुछ चीज बन जाए है तो ओहिमे जोड़ जोड़े से घटे नहीं है आ तोड़े से घटते घटे छै, लेकिन यहाँ पर तो जोड़े के बात है, हम सब तोड़े के जोड़े के लेल अहाँ सब प्रयास करबै, प्रयास करबै जी। प्रयास नहीं करबै सफल हो गई। कैला प्रतिनिधि सभा में जनता माइंडेड माइंडेड दऽ के 6-7 अध्यक्ष के जिताबे के मतलब है कि प्रतिनिधि सभा में अहाँ अपन बात राखू। लड़ाई हम अहाँ सबके साथे छी, जनता हमरा सबके साथ है, आ जनार्दन जनता जनार्दन के ई आवाज़ है कि मधेश के पक्ष में संविधान संशोधन होइके चाही। वो आवाज़ वहाँ तक पहुँच गेलै, उस जगह वो अपने सबके भेज देलखिन हँ। लड़ाई तो है, लड़ाई रुकलै नहीं है, लड़ाई जारी है। हम सब जे ई बुझबै जे आइ हम सब मधेश में सरकार बना लेब 2 नंबर प्रदेश में तऽ हम सफल भऽ जायब, ताहिसँ सफल नहीं होतै। ई एगो दिशा निर्देश के काम करतै, एगो विकल्प दे रहल है हमरा सबके ई 2 नंबर प्रदेश। लेकिन एहि देश के रणनीति बनाबे में मधेसी के सहभागिता अनिवार्य है। एकरा बिना मधेश, एकर बिना ई देश नहीं चले वाला है। अब जेना चला लो, चलावे चलेबे करल की की परिस्थिति में चले के देखिए रहल है। मधेश के दल के जे एहि बेर मत भेटलैया ओहिसँ कतेक संतुष्ट छी अहाँ सब? देखियौ जाहि हिसाब से सोचल जकाँ ठीक छै, एहिसँ बेसी भेटतियै नहीं भेटतियै एहिसँ बेसी, कैलाकि कते अपने के समानुपातिक मत में प्रतिनिधि सभा में स्टाम्प लागल है और प्रदेश सभा में स्टाम्प नहीं लागल। तो हमर जनता हम सब देखलिए आंदोलन में जते सहभागिता रहले और निर्वाचन के हिसाब से जते उनका सबके सचेतना करे के काम जिम्मेवारी छलैया, तो हमरा सबके तो बहुत कम समय मिले चुनाव में जाके। तो हम सब वोटो मांगलिए, लोग के समझाबहो में रह गेलिए और ई मतलब दायित्व जे है जते संभव हो सकले तते निभेलिए। लेकिन सरकार के और निर्वाचन आयोग के जे दायित्व छलैया जे अनभिज्ञता जनता के तरफ से अयलै, बैलेट सब बहुत सारा रिजेक्ट भेलै। जेना अपने के 15-16 हजार बैलेट सिर्फ महोत्तरी जिला में अपने के मतलब रिजेक्टे भेलै एक तरह से। दुनू प्रदेश में बात करी तो समानुपातिक कांग्रेस बहुत अनल के अहाँ सबसे तो वह करलिए जे हमारे सबके जनता के जे आवाज़ छलै उनका तक सही रूप से हम सब सचेतनात्मक रूप में कि ई वोट के भी हमरा महत्व है, एहि वोट के कलेक्शन अहाँ नहीं देबै तो वो तो मधेश आंदोलन के मानल जनता, संविधान संशोधन के मानल गई। लेकिन ई वोट हम कतऽ दे रहिए ई अभियो हमरा सब में अन्योलता है, अनभिज्ञता है जे ओकर कांग्रेस के अपन मैंडेट छलै, वोट पड़लै कि समानुपातिक में लेलकै वोट देलकै लोग, लेकिन लोग ई नहीं बुझलकै जे ई वोट कतऽ जैतै। हम कहला कि बहुत नजदीक से जनता के नजदीक पहुँचल छी, मतलब प्राविधिक गड़बड़ी बनि रहल छै, मतलब मन में छलै अहाँ के वोट दी, हां मधेश के दल के वोट दी, लेकिन दोसर के दल के से कहि रहल छी अहाँ। स्पष्ट है बात, कहला कि अहाँ वोट तऽ देलियै ने, नहीं देलियै थोड़े, वोट तऽ देली, नहीं देल के बात तऽ नहीं, बातो वो अपने राखे। अभियो अहाँ हमसब गाँव में जाइ छी भेंट करे तऽ एके बात कही, मधेश के मुद्दा केना स्थापित होतै, मधेश लेल काम करिया, मधेश लेल पहले काम करिया तब विकास के काम करिया। जब एते कष्ट भोग के लोग, रोड नहीं है, सिंचाई नहीं है, स्कूल नहीं है, तऽ मधेश के लेल की की काज करबै? आब तऽ दुनू प्रदेश के राजधानी कोनो एकठाम बनबे करतै, जनकपुर बने या वीरगंज बने, कतौ बनतै। आब रहलै विकास के काम, अहाँ सब मतदाता सबसँ प्रतिबद्धता जनौने छियै, हुनका सबके आश्वासन देने छियै कि ई करबै। जेनाकि पहिलेसँ एकटा छलै कि मधेशके विकासमे राज्य जहिया भी विभेदकारी नीति लऽ रहल छै, राज्यके देखैके दृष्टिकोण अलग छै, से एकटा आरोप लगै छलै। आब ओ जिम्मेवारी अहाँ सबसँ छलै, जे आरोप लगै छलै अहाँ सब, तऽ अहीं सब ला ओ जिम्मेवारी छलै अहाँ अपन ठामके विकास करू। आब की की छै एजेंडा, की छै, मतलब केना कऽ अहाँ सब आगाँ बढ़बै? अहाँ सबके नेतृत्वमे आब सरकार बनऽ जा रहल छै। देखियौ नेतृत्वमे सरकार बनतै, अभी भी हमरा सबके साथ स्वायत्तता आत्मनिर्णय के अधिकार जे प्रदेश के स्वायत्तता होइके चाही, जे हमर सबके मैंडेट छलैया 8 बुंदे समझौता में लोकतांत्रिक मधेशी मोर्चा के साथ, वो यथावत खड़ा है प्रदेश के लेल बनाबे लेल, तो सब बनेलकै। हमसब चुनाव चुनौती के रूप में स्वीकार कर लिए, संविधान संशोधन के प्रक्रिया हमसब प्रक्रियागत लऽ गेलियै आ फैलो करा देलियै ओकरा 90% के। तऽ एहि सबके प्रक्रियामे हमसब हमर सब बुझै छियै 70-90% जीत नहीं तो 50% जीत हमर सबके रहल। लेकिन की है प्रदेश के अधिकार कते मिलल है, अब एहि अधिकार के हमसब कते लड़ि लड़ि के लेबै आ केना मधेश बनेबै। ई कर योजना जे है से मतलब आंतरिक रूप में कुछ परसेंट जाय पड़लै केंद्र में कि 50% जाय पड़लै। हम जे कर दै वाला लोग छी तऽ हमर विकास के लेल हम कर दै छियै ने, ओ कर हमरा लग केना रहतै? तो बहुत सारा एहन लड़ाई है से है यथावत। लेकिन हमर सबके जे सपना है समृद्ध मधेश बनाबे के, ओहि पर हमसब काम करबै और ज़्यादातर हमरा लगी है कि झगड़ो कऽ के हमसब सफल होबै। जी, तो अखन छोटका ब्रेक लऽ रहल छी दर्शक वृंद, अखन ब्रेक के बाद फिर बातचीत के क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी। आइ हमरा सब समक्ष छै राजपा के केंद्रीय महासचिव तथा महोत्तरी क्षेत्र नंबर 2 के 2 के विधायक सुरीता साह। सुरीता जी, जेना अधिकार के बात होइ छलैया मधेश के या कही ई जे प्रदेश सब जे बनाओल गेल छै ई सातों प्रदेश, तऽ प्रदेश के अधिकार नहि देल गेल छै। ई बहुत जोर शोर से ई बात उठि रहल छै कि अधिकार नहि देल गेल छै। तऽ ई बात तऽ पहिले उठऽके चाही ने, पहिले उठऽके चाही, पहिले एहि सम्बन्धमे कुछ पहल कयल जेबाक चाही। तऽ आब अखन प्रदेश बनऽ लगल तऽ आब कनि बेसी कसके आवाज उठऽ लगलै, ई किया? देखियौ, पहिले हो बार बार ई बात उठि रहल छलै। स्थानीय निकायके जे संरचना बनेलकै ओहो पर कमेंट भेलै जे एकरा प्रदेशके अन्तर्गत होइके चाही, चुनाव भी प्रदेशके अन्तर्गत होइ पड़लै छल। लेकिन यहाँ पर तऽ हमसब कथी कहली जे 3 दिनमे जब संविधान बने है तो एहने संविधान बने है देशमे, और एहन संविधान हमेशा संशोधनके आवश्यकता रहै एहन संविधानमे। ताहि लए हमरा लगे बार बार संशोधनके आवाजो उठि रहल है, पहिलो उठै छलै, अभियो उठि रहल है। ताहि लए प्रदेश तऽ बनेलकै, लेकिन एकर सबके मनमे, ई स्थायी सत्तावला सबके मनमे नहि छलै जे एकरा परिवर्तनवादी शक्तिके या जे पीड़ित वर्ग है विभेदमे पड़ल एकरा अधिकार दू। ताहि लए प्रदेशके सीमित अवस्थामे राखलकै, जेकि हमसब कहियो नहि मानै छलियै ई बातके। हमसब सब दिन कहै छलियै स्वायत्त प्रदेश कहै छलियै, ई नहि कहै छलियै। हाँ, नहीं, आत्मनिर्णयके अधिकार, आत्मनिर्णयके अधिकार कहै छलियै जे हमरा पास अपन सामान चलाबैके अधिकारे नहि रहतै तऽ हम एकरा बनेबै केना। लेकिन ठीक है, एकरा चुनौतीके रूपमे हमसब स्वीकार। जे चीजके अपने सब त्रुटि कहि रहल छी कि ई त्रुटि भेलै, ई नहि भेलै, तऽ ओ बिगड़ैत गेलै शुरुएसँ, तऽ आब एकरा सुधार केना कयल जेतै? देखियौ, जाहि समयमे ई संविधानके अपनेके दोसर संविधान सभाके चुनाव भेलै ओहि समयमे 85% संविधान बनि चुकल छलै, जे हमसब पहिला संविधान सभामे छलियै। और सिर्फ राज्य पुनर्संरचना आयोग के बात पर खाली विवाद छलैया, वहाँ पर भी बहुत ज़्यादा विवादित बात सब नहीं छलैया, लेकिन ओकरा समाधान करल जा सकै छलै। लेकिन हुनका सबके संविधान बनाबेके नहीं छलैया। लेकिन फिर भी दोसर संविधान सभाके चुनाव भेलै, ओहिमे भी कहल गेलै जे ओ सब बातके आगे राखिके और तब 9 बूंदे समझौताके अन्तर्गत 11 बूंदे समझौताके अन्तर्गत चुनावमे दोसर संविधान सभाके चुनावमे सब पार्टी गेलै। और ओहि मैंडेटके जब ओकरा सबके ई लगलै जे हमरा सबके जनाधार बहुत मिल गेल और मधेशी पार्टी या परिवर्तनवादी शक्ति कम भऽ गेलै, ओकर मैंडेट जनताके तरफसँ या वोटिंगमे या प्रतिनिधित्व कम भऽ गेलै, तऽ ताहि हिसाबसँ ओकर भाषा बदलैत गेलै और एहि रूपमे प्रदेशके अवस्था ला के धऽ देलकै। लेकिन की है, हमसब एहि सबसँ नहि घबराइ छियै, अभियो नहीं। आब लड़ाई की के लेल हेतै? आब प्रदेश के अधिकार सम्पन्न बनाबे के लेल लड़ाई करबै कि जे मतदाता सबके अहाँ से आश्वासन देने छियै, प्रतिबद्धता जनौने छियै कि आब हम ई कऽ देबै, ई कऽ देबै, हम जितबै, तऽ आब ई चीज करबै, की कयल जेतै पहिले? हमसब तऽ आइयो उएह बात कहै छी, काल्हिो उएह बात कहलियै, मतदाता भी इएह कहैए जे वोट देली तऽ पहिले मधेशके जगह, मधेश केना अधिकार सम्पन्न बनतै से बात कहू। मतदाता ई नहि कहैए जे हमर घर तक रास्ता बना दू पहिले, हमर बलू बाल बच्चा। मतदाता ई कहैए कि समान अधिकार हमर केना मिलत, एहि कामके पहिले करू। मधेशमे जे अपनेके शहीद भेलै ओकरा अधिकार सम्पन्न बनाबैके लेल जे शहीद भेलै लोक, ओकरा अहाँ सम्मान तबे दऽ सकबै जब मधेश अधिकार सम्पन्न बनतै। ताहि लए हमरा सबके विकास तऽ दोसर लाइनिंग है, पहिला लाइनिंग अधिकार है, विभेद रहित संविधान है, आ दोसर लाइनिंग अपने के समृद्धि। अधिकार के बात आप केंद्र में छोड़ देल जाओ ना, नहीं, अधिकार के बात संसद में करते ने, दुनू चीज संसद के लिए जीतल से। आब तो विधायक के प्रदेश के बात रहलै, हम कानून बनेबै अहाँ रोकबै तऽ हम कानून बनेबै, तऽ हम तऽ दुनू साथे लऽ के चलब ने, कानूनो पास करेबै, समृद्ध मधेशो बनेबै, अधिकारो लेबै, छोड़ के समान रूप से आगा बढ़ल। हाँ, समान रूप से आगा छोड़ के ना देबै, छोड़े वाला तऽ बाते नहीं है कहीं। सब लड़े वाला बात है, लड़े वाला बात है, लड़बै ना वहाँ पर भी तो हम ही सब देबै ना। बिहार राज्य में 80 गो सीट आबे है तो वह ना आगे बढ़ावे है, जे उत्तर प्रदेश और बिहार मिल के पूरे भारत के चला ले है आधा, तो यही हाल है। यह प्रदेश अपने के आधा नेपाल चले थे जी। आप सरकार के तैयारी से भरल से के बनेते, के कर देते तो सरकार बने? देखियो, वो सब हमर मैंडेट, हमर सबके मैंडेट के विषय नहीं है, ओहि सब पर बैसबे करथिन प्रक्रिया में सब बात। प्रदेश नंबर 2 के नेतृत्व केकर हाथ में? देखियो, प्रदेश नंबर 2 के नेतृत्व तो अपने के राजपा और फोरम, संघीय समाजवादी फोरम के ही हाथ में रहते जी। या सीट के बात करी तो फोरम के बेसी छै, ओ सब तऽ बैठ के विचार होते, किनका मुख्यमंत्री बनतै, किनका उप मुख्यमंत्री बनतै, के मंत्री बनतै, केना एकरा सिस्टमेटिक ले जायल जेतै, ई अपने के पार्टीगत विषय है। पार्टी में छलफल के प्रक्रिया में बात जेना विभिन्न किस्म के अटकलबाजी सब सेहो भऽ रहल छै, जेनाकि उप मुख्यमंत्री में अहाँके नाम सेहो प्रस्तावित भऽ रहल छै, सेहो बात सब सुनबा आबि रहल छै। तऽ की केना छै, अगर फोरम के नेतृत्व में अगर मुख्यमंत्री आवे तऽ उप उप मुख्यमंत्री के दावेदार अहाँ? देखियौ, हम तऽ अपना हिसाब से कुछ नहीं कहि सकै छी। पार्टी जे निर्णय करतै ओहिके साथे छियै हम। पार्टी जे निर्णय करतै, पार्टी जतऽ हमरा राखतै ततऽ हम रहबै। हमसब ई लड़ाई करेला वहाँ पर पहुँचबे नहीं करलिए, लड़ाई करेला जे चीज ला पहुँचलिए उ लड़बै। तऽ एहि चीज के लेल लड़ाई नहीं होतै से कहि रहल नहीं होते, नहीं तऽ अखन धरि तऽ होइत रहल छै नेपाल में, होइत आयल, लेकिन अब नहीं पद के लेल लड़ाई। अब ये अपने के चुनाव में सीटे के बात देखियो, जकरा जहाँ से टिकट मिले वहीं से चुनाव लड़ले, जकरा नहीं मिले उ सहयोग करल की साथी सबके। ताहि ई बहुत बड़का बात है जे मुद्दा हमर केना स्थापित होतै, हम सब केना स्थापित होबै, मधेश केना स्थापित होतै, मधेश केना समृद्धिपूर्ण बनतै, एकर स्वरूप केना अच्छा बनतै, एहि सब एजेंडा के लऽ के सब चीज गौन होके आगे एके गो चीज है जी। जेना चुनाव जखन शुरूमे चुनावके मुँहमे आबिके एकटा की एलै कि सब दल सब ध्रुवीकृत भेलै, एहन किसिमके बात एलै, बड़का बड़का दल सब एक दोसरसँ मिललै, आगाँ बढ़लै, चुनाव तऽ भऽ गेलै। लेकिन इहो एकटा अटकल कयल जाइ छलै कि ई गठबंधन ई जते चीज है, चाहे राजपा के फोरमके हुए, चाहे वाम गठबंधन हुए, एमाले माओवादीके, ई सब चुनावके खेल है, चुनाव तक मात्रे रहतै, चुनावके बाद नहि रहतै, से सेहो एकटा धार छलै, एकटा एहन किसिमके विश्लेषण सेहो होइत आयल छलै। तऽ राजपा फोरमके बात करी तऽ ई विश्लेषणके गलत साबित कऽ सकै छी आबके दिनमे? भऽ सकै। हाँ, अखन तक तऽ गलत लोग अटकलबाजी करै छलै, राजपा फोरम कहियो नहीं मिलतै, मिललै, गठबंधन कऽ के आगे चुनावो लड़लकै, मैंडेट भी जनता के अयलै और वोट में चुनाव जीत के भी अयलै। अपने के सरकार गठन करे के प्रक्रिया में आगे भी बढ़ रहा है। अभी तक नेता सब बलू घरे दलों में लागल छथिन भेंट घाट में, ई प्रक्रिया 2-3 दिन में खत्म होते, उनकर बाद उनकर सबके बैठक भी शुरू होते। अहाँ विश्वस्त छी कि सरकार बनावे कोनो किस्म के विवाद नहीं हेतै फोरम आ राजपा? और राजनीति है, हल्का फुल्का विवाद तो होते रहे, सबके अपन अपन बात है, अपन मैंडेट है, लेकिन ऐसे बोलू सब चीज विवादित भऽ जेतै से हमरा समझ में नहीं आ रहल। जनमत की कहि रहल छै? जेनाकि एकटा जनमत आयल छलै स्थानीय चुनावमे, तऽ ओ जनमत की कहलकै कि अहाँ दुनू गोटे मिलके चुनाव लड़ू, राजपा आ फोरमके। आब एहि बेरके जनमत की कहि रहल छै? जेनाकि पहिलका बेर करीब करीब बराबर छलै सीट राजपा फोरमके स्थानीय चुनावमे, एके सीटसँ अगाडि आगा पाछा छलैए, तऽ एहि बेरके जनमत की कहि रहल छै? आब एकीकरणके बाटमे जेबै से जनमत कहि रहल छै? अभी जे समस्या अगाडि में ओहि समस्या में आगे बढ़े पड़लै और ई दुनू पार्टी बैठ के निर्णय करतै कोन कोन पॉइंट पर हम आगे बढ़ब, एकीकृत होब कि एगो पार्टी बनब कि दुएगो पार्टी बन के रहब। नहीं तऽ जनमत मतलब जनमत ओहन किसिम के आयल छै कि ना सब? कि हां, तो ओहने आयल है जनमत के, तो मैंडेट है कि सब कुछ मिल के हो, लेकिन की है कि अभी जे सामने में समस्या है वही समस्या के पहले हल करे पड़लै, ओकर बादे ने अगाडि अहाँ दोसर प्रोसेस लऽ जेबै। जनमत कह रहल है तऽ जनमत के मान के सरकार बनतै, आगे होतै, पार्टी एकता के विषय यथावत है ओहो पर छलफल के प्रक्रिया आगे बढ़तै, छलफल होतै, एक तो होतै जी। अब अंत अंत दिस चलि आयल छी, अंतमे की कह चाहबै मतदाता सबके? मतदाता सबके ई कहै ला चाहबै सबसे पहिले जे वो अपन मत सही जगह पर देलखिन हैं, सबसे पहले उनका धन्यवाद। ई हमर सबके विजय नहीं है, हमर प्रतिनिधित्व के विजय नहीं है, ई मधेश के विजय है और मधेश के विजय से मधेश समृद्ध मधेश बनतै और निश्चित होके हम सब अपन अधिकार लेबै। तैला उनका सबके बहुत बहुत आभार, शुभकामना और धन्यवाद जी। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद दर्शकवृन्द, ओ छलथि सुरिता शाह, राष्ट्रिय जनता पार्टी के महासचिव आ महोत्तरी क्षेत्र नंबर 2 के 200 विधायक। आइ बात करै छलियै आब जे प्रदेश बनलै ई प्रादेशिक संरचनामे देश चलि गेल छै, आ प्रदेशमे सरकार केना बनतै, मधेशके समस्या सब की छै, ई यावत विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।